ई कोन रीत रखले गे माय, बेटासँ कोना लेले विदाइ। ई कोन रीत रखले गे माय, बेटासँ कोना लेले विदाइ। अभी तक मैथिली में एको गो माँ शेरावाली के विदाई गीत नहि आयल छै, ते लऽ कऽ पहला पहला हमर विदाई गीत जे अहाँ सबके बीच राखि रहल छी। सबसे पहले हम अपन तमाम श्रोतागण के दुनू हाथ जोड़ के प्रणाम करै छी और कुछ ई बताबऽ चाहै छी जे मानि लिअ कि आइ भोजपुरीमे तमाम तरहके मतलब अश्लील तऽ ई तऽ ओ बहुत बात चलै हइ आओर ओहि बातके रखैत हुए हम अहाँके कुछ भजन जे परोसऽ चाहै छी, जे भजन अहाँ सब एहि तरहसँ सुनू ताकि जे पहिले हमरा सबके संस्कृतिमे छलै, दिलीप दरभंगिया जी गौने छथिन, ओहि तरहके गाना मार्केटमे बजै, अबै आओर सब आदमी ओहि गानाके प्रमोट करू, प्रोत्साहित करू, जाहिसँ कि हमर गाना फेरसँ वएह चीजमे चलै जे पहिले चलै छलै, ताकि भोजपुरी जकाँ मतलब हर भाषाके एगो सीमा होइ छै आ भोजपुरी नाहिं रहल छै ओहि चीजके, तऽ ओ चीज हमरा आरके मैथिलीमे नहि आना चाही। ओहि लऽ कऽ हम ई गाना जे माँ शेरावालीके भजनमे सम्मिलित कऽ रहल छी आओर एहि तरहके गानाके अहाँ सब ज्यादासँ ज्यादा प्यार दियौ आओर हमसब सिंगरसँ एगो रिक्वेस्ट करब कि ई गाना, एहि तरहके गाना गाउ। तऽ ई हमर मुखड़ा सुनू आओर एहि गानाके ज्यादासँ ज्यादा शेयर करब, ताकि एहि तरहके गाना मार्केटमे अबै आओर एहि तरहके गाना ताकि हमरासँ भी कोइ कहै कि गाना, एहि तरहके गाना अहाँ हमरा लिखिके दिअ, हम गाउ। बिना देर लगौने चलू, अहाँ सबके मुखड़ा सुनबै छी। ई हमर मुखड़ा अछि। मूर्ति उठाबैके नहि हिम्मत करैए, सोचिए कऽ अँखिया से लोर झरैए। हँ, मूर्ति उठाबैके नहि हिम्मत करैए, सोचिए कऽ अँखिया से लोर झरैए। कोना कठोर बनि गेलै गे माय, बेटासँ कोना लेले विदाइ। ई कोन रीत रखले गे माय, बेटासँ कोना लेले विदाइ। पहिला अंतरा एना छै, देखियौ। 9 दिन हमरा से ले खेलेले, होइते मानमी बोले कतऽ तू पड़ेले। 9 दिन हमरा से ले खेलेले, होइते मानमी बोले कतऽ तू पड़ेले। हमरा तू कोना भूलेले गे माय, बेटासँ कोना लेले विदाइ। ई कोन रीत रखले गे माय, बेटासँ कोना लेले विदाइ। अहाँ सब ई गानाके अच्छासँ गाउ, हिट 100% हम करायब एकरा। आओर जे ई नंबर जे देल छै पोस्टर पर, नंबर पर अहाँ सब व्हाट्सएप कऽ सकै छी, कॉलिंग कियाकि नहि भऽ सकै है। आओर व्हाट्सएप पर अहाँ करू, हम अहाँके व्हाट्सएप पर गाना अहाँके सेंड कऽ देब पूरा।